आइ अपना सबके लेट भऽ गेल न मरनी। हाँ, हमरा तऽ ओनाहिये लागै छै। चल घरे जाके ना अपना लवली दीदी। हाँ। ई छोरा फिर पीछा करै छौ। पता नहीं गे कैला सब दिन अपना सबके पीछा करत रहे छै गे। चल चल चल। हमरा तऽ डर लवली लागै छौ। लवली हल्ला करे कथी कहिए। कहू ना। के छियै अहाँ? हाय। हेलो। कहलियै हमर नाम रूपचन भेल, अहाँ हमरा अपना क्लासमे कखन तऽ बजेबो नहि करै छी। कैला बजेतो रे तोरा? तू क्लास के कथी डॉन छी? अहाँ लेकिन बड़ खिसिया छी। हम डॉन थोड़ी कहली, हम डॉन छी, हम बस अहाँसँ दोस्ती करऽ चाहै छी लवलीसँ। नहीं नहीं नहीं, हम दोस्ती लड़का सबसे नहीं करै छी। हम आ हमर बहिन पढ़ के अबै छी जाइ देखियौ, छी। हम दोस्ती एहि लागी कहै छी करऽ कि काल्हिके दिन अहाँके कोनो समस्या होत न तऽ हम अहाँके सिखा देब। नहीं, हमर बहिन टैलेंट है, हमहूँ टैलेंट छी, तऽ हमरा दोस्ती हम नहीं सिखा लेब ना अपन हे, बहिन के। सुन न, एते आउ न, एगो बात कहै छी अहाँके। कथी कहै छियै? एगो बात कहै छी अहाँके, एते आउ न। सामने कहू ना। आ कहलियै कथी? हाँ। जे अहाँ फेसबुक नहि चलबै छियै? नहीं, हमरा अभिये से मोबाइल चलबै ला अलाउ नहीं देने है, पर हमे मंदिर लगेने छी। अहाँसँ कहियो काल हमरा गप करैके मन होत तऽ केना के करबै? कैला हमरा से गप करे के मन होत से? कनि बात बुझू ना। कथी बाजै छै? कथी कहला चाहै छी अहाँ हमरा कहू ना खोलि कऽ। ई अहाँके ई के बहिन है? हाँ बहिन है। ई कुछो कहि देत घरे तब? उ कुछो नहीं कहते, अहाँ कहू ना, वो हमर बात माने है ना, हमर बहिन है। I love you. गे दीदी, ई तोरा तऽ प्रपोज करै छौ। देखियौ, हम रूपचन, रूपचन नाम है ना हाँ, अहाँके? हाँ। हम कहि दै छी, ई सब चक्कर में हम सब नहीं पड़ै छी, आ स्पेशली हम तऽ नहिये पड़ै छी, हमरा ओते नहीं पीछा उछा करू। एना नहीं बाजू, दिल दुखाइया है। देखियौ, हमर चाचा बहुत ही पिता आदमी है, उ अगर जानते ना कि हमरा सबके कोनो लड़का जरूर अरे रास्ता पर अहाँके बोलचाल भेलै। अहाँके चाचा जान ही नहीं सकते, वो हम कोनो गलतिये नहीं करबै तऽ कैला जानते? नहीं मरनी, चल अपना। चल दीदी ओतऽ से। लवली है। बुझाइया आप फटि जेतै। सब बिरिया के तऽ पारि देलियै आ सूखि कऽ केहन भऽ गेलै, आब एना कर छै। गे छौरी, हम कथी कतऽ जाय? आ ई है घर में धरू ना किताब सब, अइले पटक देली भऽ गेलै। धऽ दै छियै ना, बिरिया सुखबै छियै। हाँ। चाची, भात बनलो कि नहि बनलो? हमरा बड़ जोर से भूख लागल छौ। भूख लागल तऽ हमर करेजी खायब? जतऽ सब एतऽ तऽ सब भूखाइले रहै हब। तोरा करेजी खिया के मन छै तऽ ला ना, तोर करेजी खाइ गे छियै। मारनी गे, उठता ओना बजतै चाची जोरे। तऽ कोना बजबै? बजबै जेहने ने छौ ना। संस्कार रहतौ ओहने ना, मतार बाप जे जेना थोपि कऽ गेलौ तेहने ने संस्कार रहतौ तोरा सबके। देखियौ चाची, अहाँके मालूम है उ धिया पुता नहीं बुझे ओते, तो अहूँ केला ओना कहै छियै? हाँ हाँ हाँ। हमरा भूख लागल तऽ हम मांग लेले, ई में हमर कथी गलती छै? हाथ गोड़ नहि देलौ भगवान? हम हम काटि पढ़ कऽ के दऽ एलियै, देबै। नहि देखली? चुप ना, हम पढ़ि काटि के कऽ देबौ। पढ़ि के जबान तोहर ज्यादा चलियो, थुइर देबो एक दिन से बुझ राख। हमरा ए, बुझो। कथी भेलै? कथी भेलै बुआ के? एमहर आ तऽ, कथी भेलै बुआ? देखू ना चाचा, ई चाची कथी कथी कहै छौ हमरा। हे, एगो में दूगो आरो कहियो ना हे। जे हमरा जोरा झगड़ा चुप करतै। हो। ए, कथी भेलौ? कथी भेलौ गे? चाचा, भेली कुछो नहीं, मरनी कहल के काकी के कथी है से खाइ ला बनल है, तो कनी जोर से बाजि आइए तू स्कूल से आलिए तो खाते ना, भूखले रहते? नहीं नहीं, हम तो पलंगरी पर सुतल छलिए, हम काम कर छली से हमरा खाना जो सब पूछलिए ना। तू चुप रह। उ जे जे करू से जे कर। जब भी ओकरा भूख लागल 10 बजे के खाने, बेचारी तो भूख ना लगतै। ओकर नौकर छी। नौकर बने पड़तौ। भगवे दसे। एके झापर जे मारबू ना। अहाँ के भतीजा दे यहाँ नौकर बनो हम। ये कह जा चुमौकी जे हमें भतीजी सब करे जाओ, चुपचाप खाना बना के दे, भूख लागल है। चाचा छोड़ दो। बड़ भूख जेकरा लागल है ना, जे चूल्ही झरकता भर थरिया उड़ता, केकरो नौकर हम नहीं छिए। देखली चाचा, चाची कोना करै छौ? ये ओकरा सब जोरे एक बात कह, सुन, तू तो एकरा से बुधियार छे, बड़का छे, एहि छोड़ के जे भूख लगी छै त बना के दही। हम कहलिए त ई अपने चाची जोरे ओकरा से नहीं मांग। तू ना मुंह नहीं लगा, तोरा से बड़का। चल ना, हमरा भात दे ना, हमरा भूख लागल छै। सुन ना, तू कैला ओते रहै छै? एके बेरी हाथी भेल गे। भूख लागल छै बड़ी बौआ जोर गे से। भूख लागल त कनिका देर बाद जानै छी सब दिन के ओकरा उहे रामा कटौला, त कनिका स्थिर से रह, दीदी के कही। चल, हमरा भात रन के जो। चल चल। सारे घर में तो नौटंकी है कहने। ई बेचारी सबके बाप मतारी नहीं तो उड़े छै बाप मतारी के खोदगारी, एकरा सबके बाप मतारी के प्यार चाही। सर हमरा तो गे दीदी। हाँ। अपना सब एला कैला बैठल छी? बहिन, तोरा एगो बात कहियो? कह न। तऽ तू चाचा चाची के तऽ नहीं कहबी? नहीं कहब। अपना सब ना मतलब मतलब अपना दुइये कोई कुछो करबै अगर हम तऽ हम नहि कहबो चाचा चाची के आ तू करबी तऽ हमहूँ नहि कहबो। हाँ, हम हेतै। हम कथी कुछ बुझै छियै? हाँ। मतलब जेना उतना रूपचन उ बात सब कहलको तऽ उ तऽ तू चाचा चाची के नहि कहबही ना। तऽ हम कहाँ कहने छियै तऽ? तू नहि कहने छी। आब कोन ठेकान तोरा हमरा पर कोनो पीत लहर, तू अपना दुनू के झगड़ा भऽ जाए कुम कटमा कटमी तऽ तू पीत में कहि देबी तऽ बहिन नहि कही है, हमहूँ तोहर बात सब नुकेबो। हाँ दीदी, हम नहीं कहब। हाँ तऽ सुन बहिन, अखनी ना हम रूपचन के टाइम देने छलियै तऽ उ अबैत होते हमरा भेंट करऽ, तऽ ई बात कतौ तू आउट नहि करहे की? नहीं दीदी, हम कैला आउट करबै ई बात के, हम नहीं कहबो। हम बुझै छी कि तू केकरो नहीं कहबी, वही दुआरे हम तोरा लऽ कऽ अबै छी। आ देखैत नहि रहै छी अपन चाची कते दुख दै अपना सबके, तोरा तऽ काटि कऽ खाहू नहि दिअ चाहै हो। हम ही बड़की बहिन छी तऽ तोरा ओते करै छियौ ना, तऽ तू हमर बात तऽ पेट में राखे सकै छी। हाँ। तऽ रूपचन अयतौ ना तऽ ओकरा जरे कनि अच्छा से बोलिहे, पितैहे नहि की ओहि दिन तू तऽ पितैले, आइ कनि निमन से बोलिहे। ठीक छै दीदी, हम आइ के निमन से बोलबो। अच्छे, लेकिन अखनी तखनी कहाँ अयलै गे, कतऽ रहि गेल रूपचन? दीदी कोई आबै छौ? कतौ नहि है गे। पीछे देख एलो। अरे तोरी के अहाँ सब आइए छी, केना बैठू? बैठे रहे कात रहे कात, कतौ बैठू। ई खिसिया है लेकिन। नहीं खिसियात आइ। नहीं खिसियाता है? नहीं खिसियेतै। रूपचन एगो बात कहू? कहू ना। सब चीज तऽ ठीके है। हाँ। लेकिन हमरा एगो चीज से मन खटकैया। कथी? हम नहीं पसंद छी? नहीं, अहाँ तऽ पसंद छी। देखियो हमरा सबके घर में ना बहुते दुख तकलीफ है, एक तऽ अपन माय बाप नहीं है आ चाचा चाची है ना, तऽ हमर चाची हमरा सबके बड़ दुख दै है, तऽ हमरा बहिनो के ओके लागल दुख मिले है, तऽ हम नहीं चाहै छी हमर बहिन दुख काटे ना। तऽ हम कहली कि अहाँ अगर हमरा से प्यार करै छी तऽ शादी कऽ के लऽ चलू ना। अरे वाह, अहाँ एहिमे घबराइ छी कैला? ई तऽ खुशी के बात अहाँ बजै छी। आ जब अहाँ से हम प्यार केली तऽ अहाँ से हम शादी करब ने, अहाँके अपन दुल्हन बनायब ने, केना? कहिया बनेबी तऽ दुल्हन? आ जहिया दुल्हन बनेबै तहिया अहाँ साली बनि जायब ने। तऽ उहे बात हम कहलियै अहाँके कि अपना से ना जल्दी से जल्दी शादी बियाह कऽ लीती आ तब हमर सब दुख दूर भऽ जैतै। अहाँ टेंशन नहीं करू, अहाँ हमरा ते मौका देली ना तो बुझियौ मौका में हम छक्का मारे में कमजोर नहीं रहब, पूरे पूरी छक्का मार देबै हम, खाली हमरा समय दिअ, समय दिअ मात्र। छक्का कैला मारबी, शादी कर ना। हाँ। ई कनि बदमाश है ई, आ मजकुआ बहुत है हमर बहिन। हाँ। हमरा करियो ना, दुख नहीं मानो ओकरा बात के। नहीं नहीं, कोनो बात नहीं, एहन साली होना यो नसीब वाला के हाथ में है। तऽ हे तखनी अहाँ जाउ, हमहूँ सब जाइ छी, हमर चाची फेर खोज। कोनो बात नहीं, अहाँ लेकिन ओनहर से प्लान बनाओ आ जहिया अहाँ प्लान अहाँ के क्लियर है तो यही रूप से अहाँ लेल क्लियर, बुझली ना? ठीक है, ठीक लू है। बाय बाय। दीदी। बाय बाय साली, आ साली तो कहला मिलती ना। हाँ। जा। Bye bye. Bye bye. ए याद राखो। होतै, चल घर चल। ओना कहले मोटर करै छली, कनि प्यार से बजली तऽ कथी बजली? हमरा ई छौड़ा मने नहीं पड़ल। चल। तोरा नहि मन पड़लो तऽ हमरा नहि मन पड़ैत बहिन। चल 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 दीदी। ओ असगरवा भाई था हो, असगरवा भाई। के छियै? हम छी होशियार चंद। हाँ भैया, कहत ना। कहलियै असगरवा भाई नहीं है घरे? नहीं है, कोनो काम है से? हाँ काम छल तही दुआरे हम अलियै। कोन काम छलै? नहीं घरे। ए बाहर गेल ह? हाँ। नहीं, हमरा सुने में आयल छल कि असगरवा भाई के भतीजी ही दुनू भतीजी ब्याह शादी करे वाला है, तो वही के लगे हम चर्चा बर्चा करे आयल छलै असगरवा भाई से कि लड़की तो है लेकिन दोनों जवाने है। हाँ। तब लड़का है छै हिनका नजर में? ए तो लड़का है तब ना हम अलियै घरे। आँय ब्याह से कोन लड़की के ब्याह करू, छोटकी के जेठकी के, कोन के करबै? करे के तऽ दुनू के, दुनू के एके बार जे हमरा विचार से एकेटा मरबो पर ब्याह करा देबै। दुनू के? हाँ, तऽ दूगो लड़का खोजने है। दूगो लड़का भऽ जेतै की? तऽ अखन तऽ नहीं दुनू बचिया घरे। हाँ। कके जोरे गेल है खेत ले काम कर, तऽ साँझ में आबत आ दुनू बचिया के हम देखा देबै हिनका। लेकिन एगो बात कहि दै छी भैया। हाँ। बियाह शादी करऽ तऽ करबै। हाँ। लेकिन ई जे सोचते जे दान दै छै हम देबै। हाँ। से नहीं देबै। आहि रे बा, दान दै छै ने, पहिले लड़की देखबै केहन है केना है, तकर बाद ने बात आगा बढ़ाबै। हाँ, तऽ आदर्श बियाह करबै हम। तऽ आदर्श बियाह तऽ ठीक है, नहीं कोनो बात, लड़की बढ़िया होतै तऽ आदर्शो बियाह एकदम भऽ जेतै की। तऽ ठीक है, साँझ में आबू तऽ हम देखा देबै। होते होते हम साँझ में आबै छै आ दुनू के तैयार उयार कऽ के रखने रहब। जाउथ ना निढुक भऽ कऽ, लड़की एक पर नंबर है। ये दीदी। कथी? कथी नीक से बाजै से नीक से बाज ना। कथी कहै छी तबे से तू गया दीदी गया दीदी करै छै। हमरा तोहर ई सिकरी बड़ नीक लागल छै। बहिन नीक लागै तऽ तोरा कीन देबो, ई वाला नहीं ले के? कैला हम इहा लेबो। ई कोनो बात? हम कहलियै देबो। गै छोरी, छोड़। हमरा ई नीक लागल छै, हमरा दे। तऽ तोरा अपन मेला खोल के दऽ दियौ, बेसी हीरोइन बनै छै। तऽ देबी तऽ कथी भए जेतै? नहि तोहर? देबो। हमरा दे, हमरा चाही। खोलबी कि नहि खोलबी? छोड़बी कि कथी नहि? गर्दन तू हमर दबै छै? हमहूँ दबा सकै छी छोड़बी? बौआ। दबा तऽ। आ मुँह कान फोड़ के एक कदम से बात कर, छोड़ ना। नहि छोड़बो, हमरा चाही तऽ चाही। ओ बाली, हमर सिकरी तोरा नहि देबो, भाग। कैला नहि देबी? खोल। गे, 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 गे। दे, भगला। गे। गै लवली, गै मर्दी, केले तू दुनू बहिन झगड़ा करै छै गे? झगड़ा देखो तो, हमर ई सिकरी ई मांगे है जबरदस्त। केले मांगे छी गे? हमरा ई सिकरी मन पलाओ, ओइला मांगै छलियै। तऽ मन पर तो दऽ दे ने ओकरा गे। कैला हम पेने छी, हम केना देबै ओकरा? नहि। तू पेल नहीं तऽ तोरा केने देतौ गे? खोल के देते ना। खोल के दऽ दे ने गे। खोल के हम नहीं दिया सकै छी, जा। गे, खोल के ना देतौ गे? खोल के देबे नहीं सकै छै तऽ तोड़ के दे। हाँ गे, तोड़ के दऽ दे गे। कैला खोल के दिए से? हां। केला खोल के दे तू गे? कैला नहीं दे? उ हमरा मन पर से खोल के दे, तोड़ के दे, तोरा हमरा चाही। गे, तोड़ के दे दे गे। नहीं देबै तोड़ कहू। कैला नहीं देबी? नहीं देबो। नहीं देबी? नहीं। हम लास्ट कहै छियै। हां, कह दे। कथी गर्दन काटि देबी? साचो कहै छी, नहीं देबी? नहीं देबो। देख, हम लास्ट कहै छियै, देबी कि नहीं देबी? नहीं देबी, नहीं देबो, जो। नहीं देबी? नहीं। चाचा, ई छौरी छ न, एगो छौरा जरे बतियाइ छौ। हैं? हाँ, नाम छियै रूपचन। आ गे। नहीं चाचा, ई ई ई छो झूठ झूठ बजे है। का बतियाइ छी हम? हम कैला झूठ बोलबो? सच सच बोलता। कैला प्रूफ हो? प्रूफ? गे, चुप गे, छोड़ गे, चुप। झूठ का तू गे छोटकी? आ एकटा बात सुन ले लवली। रुको चाचा, और एगो बात हम छुपैने छियै। कथी? कहो। कहता। ई छौरी कथी कहै छै? रूपचन हमरा जरे शादी करने, हमरा भगा के ला चल, ई कहने छलै ई छौरी। आ गे, तू छोरा के अपने मने काजी भगा के ला जाके गे? से बात, से बात कत कहली? कैला नहीं कहली? और कथी कहली? चाची बड़ दुख दै छौ, ई वो हमरा भगा के ला चल, ई कहने छलै। सर, हम बुझ गेलियौ, बुझ गेलियौ। ई जे भंडा फुटलू है तो तू सिकरी दे दे देने, हम तो जानबे न करतियै। आ ई छौरी सब बात कह देलको। चाचा देखो, वही छोरी के दही चाचे दुख दे, ओकरे दुआरे कहली ना। अरे, एगो में दूगो लगा के बजे है। अच्छा, एगो में दूगो लगा के कहै छै, एगो में दूगो लगा के उ नहीं, एगो में दूगो लगा के तू कहै छी। चाचा, और चिपकी चिपकी के बात करै छलै ई। भगवान के, चुप गए बात से तू लाज लगी हमरा। एक बात तोरा दुनू के कह दे तू छौरी, तोरो आ तोरो, कोनो छोरा से जब गप करे के रहतौ त डायरेक्ट कहिए कि हमरा चाचा जोरे गप करा, तकर बाद हमरा जोरे गप करिया। हम तो कहने छलै ई लवली दीदी के, चाचा जरे बात करे ना करब, हमरा बड़ दुख सारा दै बिया छै। से छोरा सब जोरे गप करू जे कुट्टी कुट्टी काट देबो हम। ठीक है चाचा, आज दिन से हमरा कोनो छोरा कुछो कहते ना, हम डायरेक्ट कहबे हमरा चाचा से बात करो। हाँ, डायरेक्ट हमर नाम दे दिया ही, हमरा कही हमरा चाचा जोरे पहले भेंट कर, तकर बाद हम डिसीजन देबै, तकर बाद उ भेंट करते तोरा से के तोरा से, से डिसीजन सिर्फ हम देबै, तोरा सबके हक ना हो। होते। जो शादी बियाह कर देबू ना समय, तू तो समय से पहले शादी बियाह कर कि तू सब हुलबुल हुलबुल करे छे, सारा आँखि हम फोड़ देबू तेरा। तोर मतारी एगो कनी रहू ना, तोरा आँखि हम फोड़ देबू। हाँ, सार नटंकी करे है। और हमरा नहीं देबी? तो देबो ना, लेकिन तू भंडा फोड़ दली हो। कोई नहीं, जे होई से निमने के लागी होई ना बहन। हाय, केना छी? ए, फिर एली तू? देखियो रूपचंद, हमरा जो बातचीत करे के कुछो करे के हा, हमर चाचा वही खेत ला है, ओकरा से बात करू जा। हाँ, ओतऽ जो, अतऽ हमर पछा पछा नहीं आबे, हमर दीदी के पछा पछा कहि देने छै, बुझली ना? ओ बाबू, ओकरा से बात करे लगा चाचा से बात करे पड़ता है। सर पूरे मुद्दा चेंज कर देलकै बाबू। ओकरा चाचा से केना जब हम बात करब? सर हमरा मारि मारि के हम पूरा पथली ढीला कर देत।